श्रोतागण, आब तऽ साओन मासमे साओनक पूर्णिमा दिन राखी हैत, तऽ नजदीक भऽ गेल अछि। तऽ आउ राखी हम अहाँ राखी पाबनि किया मनबै छी, रक्षाबन्धन, ओहिसँ जुड़ल कथा अछि। अवश्य बुझैके चाही। कथा जखन बुझि लै छी कोनो पाबनिके पाछाँके की कथा अछि, तऽ हमरा अहाँके ओहि पाबनि मनबैमे मोन लगैए, आस्था बढ़ि जाइए। तऽ आउ सुनै छी जे हम अहाँ रक्षाबन्धन किया मनबै छी। सबसँ पहिले तऽ ई रक्षाबन्धन पाबनि हम अहाँ देखै छी जे सावनके पूर्णिमामे पूर्णिमाके दिन होइत अछि। आ एहि कथा एहि रक्षाबन्धनके पाछाँ जे कहै छथिन, शास्त्र पुराण कहैया, इतिहास कहैया, ओ 4टा कथा जुड़ल अछि। सबसँ पहिल कथा तऽ ई अछि जे जखन देवासुर संग्राम भेल रहए, तऽ ओहिमे जखन असुरसँ महाराज देवेंद्र इंद्र भगवान हारऽ लागल रहथि, तखन हुनकर पत्नी हुनका हाथमे कलाई पर रक्षा कवचके रूपमे एगो धागा बान्हि देने छलखिन। मानल जाइत अछि जे भगवान इंद्र ओहि रक्षा कवचके प्रतापे असुर सबसँ जितलथि, तऽ तहिएसँ रक्षाबन्धन मनाओल जाइत अछि। दोसर कथा ई अछि, ई अछि महाभारतसँ जुड़ल कथा। जखन शिशुपालके भगवान कृष्ण वध 100 गलती कयला पर वध करै लए गेलखिन, तऽ ओहि वध करै कालमे सुदर्शन चक्रसँ हुनकर अपनो अङ्गुली थोड़े कटि गेल छलनि हँ। तखन द्रौपदी अपन साड़ीके आँचर फाड़ि कऽ आ भगवान कृष्णके आङ्गुरके बन्हने रहथिन। मानल जाइत अछि जे जखन द्रौपदीके चीरहरण करै छल दुःशासन, तऽ भगवान कृष्णके ओ प्रार्थना कऽ कऽ जे आराधना कऽ कऽ जे बजौलखिन हन, तऽ भगवान कृष्ण लाज बचबै लए वएह आँचरके साड़ीके कई टुकड़ाके कई गुना साड़ी दऽ कऽ द्रौपदीके लाज बचौलखिन। ई मानल जाइत अछि जे तहिएसँ, किएक तऽ द्रौपदी कृष्ण भगवानके अपन भाय मानै छलखिन हन, आ तहिएसँ रक्षाबन्धन मनाओल जाइत अछि अपन भारतवर्षमे। तेसर कथा एगो अछि जे ई अछि अहाँके विष्णु पुराणसँ लेल कथा अछि। एहि कथामे अहाँके भगवान विष्णुके परम भक्त प्रहलाद, तिनकर पौत्र राजा बलि, तऽ ओ राजा बलिके जखन दानी होइके घमण्ड भऽ गेल रहनि, तऽ भगवान विष्णु 52 रूपमे अवतार लऽ कऽ आ राजा बलिके घमण्डके चूर करैके लेल अवतार लेने छलखिन आ दान स्वरूप हुनकासँ 3 डेग माँगि लेने छलखिन। तऽ ओहि 3 डेगमे एक डेगमे आकाश, दोसर डेग पाताल आ तेसर डेगमे कहलखिन जे आब कतऽ राखू। तऽ राजा बलि कहलखिन जे आब तऽ जगह नहि अछि हमरा, तऽ अहाँ हमरा माथ पर राखू। आ तखन विष्णु भगवान ओ तेसर डेग राजा बलिके माथ पर राखि कऽ हुनका रसातलमे बैसा देलकनि हन। तखन विष्णु भगवान खुश भेलखिन ओकरा महान दानी भेलासँ आ राजा बलिके महान दानीके उपमा देलखिन। तऽ खुश भऽ कऽ तब कहलखिन राजा बलिके भगवान विष्णु जे अहाँ हमरासँ वरदान मांगू जे मांगय लए चाहै छी। तखन कहलखिन हँ राजा बलि जे हे भगवान, हमरा तऽ सब किछु अछि अहाँके देल, धन सम्पदा जे हेबाक चाही सब किछु अछि। हम चाहै छी जे अहाँ सदिखन हमरे लग रही, हमरा नजरिके सामनेमे रही। तऽ विष्णु भगवान तऽ तथास्तु कहि देलखिन आ ओतहि राजा बलिके नजदीकेमे रहऽ लागलखिन। मुदा लक्ष्मीजी बड्ड व्याकुल भऽ गेलखिन विष्णु लोकमे। ओ कहलखिन जे जखन विष्णु भगवान नहि रहथिन तऽ हम एसगर केना रहब। तखन ओ एलखिन हन विष्णु भगवान लग राजा बलिके भाय मानि कऽ आ हुनका कहलखिन हँ राजा बलिके लक्ष्मीजी जे हे राजा बलि, हम अहाँके रक्षा कवच बन्है छी हाथ पर धागा स्वरूप, आ अहाँके हम अपन भाय बुझै छी, आ अहाँ जँ हमरा बहिन बुझै छी तऽ अहाँ हमरा स्वामीके स्वच्छन्द कऽ दिअ, स्वतंत्र कऽ दिअ, हिनका गुलामीसँ आजादी दऽ दियौ जे ई हमरा सङ्गे विष्णु लोक चलि जेथिन, जे हमरा नहि नीक लगैया, दुनिया कोना चलतै। तखन राजा बलि लक्ष्मीजीके अपन बहिन मानलखिन हन आ हुनका हुनका विष्णु भगवानके स्वतंत्रता दऽ देलखिन हन। तखन विष्णु भगवान लक्ष्मी जी जरे विष्णु लोक गेलखिन हन। तऽ तेसर कथा ई छल। तैँ एगो दोहा पढ़ल जाइए राखी बन्है कालमे, हमहूँ अहाँ पढ़ै छी, अहूँ सब पढ़ब, नहि पढ़ै छी तऽ। येन बन्धो बलि राजा दानवेन्द्रो महाबलः ते नत्वा प्रतिबद्ध नामी रक्षे माचल माचल। ई दोहा अवश्य, ई श्लोक अवश्य पढ़ैके चाही जखन राखी बन्ही भाइके कलाई पर। तऽ बहिनसँ आग्रह जे ई दोहा अवश्य पढ़ब। आ चारिम कथा सेहो अछि जे किया तऽ ई अपना सबके युगके छी, इतिहाससँ जुड़ल कथा अछि जे गुजरातक बादशाह जखन रानी चित्तौड़ पर आक्रमण केलखिन तऽ ओतऽके जे महारानी छलखिन करुणावती, ओ हुमायूँके चिट्ठी लिख कऽ अपन भाय मानि कऽ आ कहलखिन जे हमर सहायता अहाँ करू, हम अहाँके भाय मानै छी, अहाँ हमरा बहिन मानै छी, तऽ हमरा एहि विपत्तिके घड़ीमे सहायता करू। तखन हुमायूँ मुसलमान रहलाके बावजूदो करुणावतीके बहिन मानि कऽ रक्षा कवचके स्वरूप धागा भेजने छलखिन हन करुणावती सन्देशके रूपमे। तऽ हुमायूँ मुसलमान छलाह हन तैयो करुणावतीके बहिन मानि कऽ आ ओहि रक्षा कवचके बदलामे, ओहि रक्षाबन्धन धागाके बदलामे जाकऽ चित्तौड़के तरफसँ लड़ाइ केलखिन हन गुजरातके बादशाहसँ। तखन करुणावतीके जीत भेलनि हन। तऽ इहो मानल जाइत है इतिहासके अनुसारे जे ओहि दिनसँ रक्षाबन्धन पाबनि मनायल जाइत अछि। तऽ अनेको दृष्टान्त अछि रक्षाबन्धन पाबनि मनबैके पाछाँ। आइसँ नहि, सहस्त्रो वर्षसँ देवी देवतागण सेहो मनेलथि, तैँ हमहूँ अहाँ मनबै छी। तऽ पूर्ण आस्थासँ मनाबैके चाही रक्षाबन्धन पाबनि। नीक लागल हुए कथा तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ लेब आ लाइक कमेंट कऽ कऽ अवश्य कहब जे केहन लागल।